चेला के कहलिए काल्हे ई सब साफ कर ले, कोनो मतलब नहीं। महा सुराह बुझाइए। सवेरे गेल छै लेकिन अभी तक नहीं एलै लऽ कऽ, पता नहीं की करै छै। मालक बाबा मेरा तो पूरा गुस्सा में लग रहा है। बचिया तुम ऐसा करो, तुम इधर छुप जाओ, मैं बाबा से बात करके आता हूँ, तेकर बाद में हम तोरा ल जाएगा, ठीक है? ठीक है बाबा। बाबा आ गए हाँ। अरे एते अबेर तोरा किया भेल, कतऽ तू रहि जाइ छी? बाबा अहाँ कहने छलियै हमरा भिक्षा मांगि के लाग, तऽ हम भिक्षे मांगऽ तऽ गेल छली। भिक्षा मांगऽ तू गेल तऽ खालिए हाथ छौ, कहाँ भिक्षा? हौ बाबा कते भिक्षा भिक्षा रट लगेने छा। हौ आया तोरा ला हम स्पेशल भिक्षा लऽ के आयल छियै। कथी कहली, कोन भिक्षा? स्पेशल स्पेशल। तऽ ला ने तऽ केहन स्पेशल भिक्षा? देखबे करबह बाबा। अरे ला ना, विलम्ब नहीं कर, जल्दी करके जो। एहि झोरा में थोड़ी है से झोरा पर नजर दै छह। तब? बचिया ए बचिया इधर आओ, यही हमारा गुरुजी है। राय मूर्ख, तोरा हम 1000 दिन कहने रहियो कि कुट्टी में स्त्री के आना वर्जित छे, लेकिन तू तू जिंदगी में नहीं सुधरा वाला छे। अब बाबा पहले हमर बात सुन। निकाल निकला। अब बाबा पहले बात सुन ना, वो बड़ा दुखियारी है, अकर मन के बात तो पहले तू बुझ ना। कतबो दुखियारी छै तो ओकरा रख के हम दुख भोगऽ नहीं चाहै छी, हटा निकाल जो। ए बाबा है तोरा हम गोर लगै छिया, तू एना नहीं खिसिया। ए बेचारी के दुनिया में कोई नहीं, अनाथ जी का बेचारी घूम ही। हे बाबा जहिया जाइ छी भिक्षा मांग तहिया टांग धल ही, माया लाग जा। तोरा माया लगलो तो की हैं? ई स्त्री के कुट्टी मारे के हम भ्रष्ट कर दी कुट्टी के। देख हमरा लगी सब किछ सबसे महत्वपूर्ण ई कुट्टी छियै, बुझली कि नहीं? ताहि दुआरे तोरा हम कतयो दिन से समझा रहल छियौ, एहि कुट्टी में स्त्री के प्रवेश नहीं हेबाक चाही। ओ बाबा तूहे एक दिन हमरा सिखेने रहला कि कोनो भी दुखियारी के रास्ता पेरा देखिए तो बौआ ओकरा सहयोग करिए। तू सिखेने रहला कि नहीं सिखेने रहला से हमरा कह। तोरा हम ई सिखेने छलियो, लेकिन ई नहीं सिखेने छलियो जे तू लड़की बाज बनबे कह के, बुझला की? अरे से एगो सन्यासी के कुटी में ई महिला के रखने कते बड़का पाप छै तोरा बुझल छौ? जतऽ से आनने छी ततऽ एकरा दाबही, ई कहियो संभव नहीं छौ। हो बाबा तोरा दिमाग नहीं हो, तू नारी रहती तो अपने आर के सुख हो ने, आय अपने हाथ से खाई पिए छा बनबे छा, से तो उ रहती तो कम से कम ओते हेल्प तो मिलता। चुप मूर्ख, अरे सन्यासी के जीवन में स्त्री एगो नर्क के द्वार है छै, बुद्धि भ्रष्ट कर दे है, पाप पुण्य छुटाई के क्षमता कम कर दे छै, बुझला कि नहीं? ताहि दुआरे ई कुट्टी में सब रह सकैया, नारी नहीं। हेत हेत बाबा गलती भऽ गेल हमरे आ से। नहीं तो तू एकरा साथ निकल सकै। नहीं नहीं सब हमर साथ छोड़ देते मंजूर, लेकिन बाबा तू नहीं छोड़ा हमर साथ, हमरा दुनिया में के है? यदि तू हमर शिष्य छी, तू हमरा यदि गुरु मानै छी तो अखन के अखन हमर नजर के सोधा से एकरा दूर कर। हे हेते बाबा। हे बहिन हमरा माफ कर दिया, हम लाख कोशिश के लिए अपना गुरुजी के मनावे के लेल, लेकिन गुरुजी देखबे के लिए नहीं माने छे, ताहि दुआरे अहाँ जतऽ से एली गे हमरा जने अहाँ ओते लौट जाओ। बाबा हमरा पर दया करू बाबा, हमरा ई दुनिया में कोई नहीं है, हम कतऽ जेबै बाबा, हम अकेला छियै दुनिया में, हमरा ककरो कोई नहीं है बाबा, हमरा पर देख दया बेटी तोरा जतऽ जाय के छौ जो, हम सब सन्यासी छी, अइये से तू चलि जो। नारी से कैला हाथ नफरत करै छी बाबा, कहू तऽ एकटा बात, अहूँके तऽ कोनो नारिये जन्म दे रहे बाबा, हमरा एहि दुनिया में कोई नहीं है, अहाँ भगा देबै तऽ हम कतऽ जेबै, हम नहीं जीबै मरि जेबै, ये से अहाँ भगा देबै तऽ ओहिके जिम्मेवार अहाँ होबै बाबा, हमरा नहीं भगाबू बाबा, हमरा पर दया करू बाबा। बाबा बाबा देखै छह बेचारी कते दुख में है, आ एकर दुख तू नहीं बुझबह बाबा, ते भगवान एते एकर दुख बुझ से तू कनी सोच। हे बाबा हम तऽ कहै छियै केनाहितो का अपना आश्रम में राखि ले, हमर एकेटा छोट विनती है बाबा। बेटी उठ, देख हम सब संसारिक जिंदगी छोड़ के एगो सन्यासी के जिंदगी जी रहल छी बेटी, लेकिन हमरा सबके जिंदगी बहुत कठोर छै, बहुत तपस्या त्याग के जिंदगी छियै बेटी। तोहर ई दुख दर्द देख के हमरो आत्मा कलप गेल। ठीक छै, ऐसे तू रह, लेकिन नियम निष्ठा के पूरा पालन करे पड़तो तोरा। जी बाबा, अहाँ जेने के कहबै तेने के हम रहबै। हमरा ई कुटी में रह के लागी जगह दऽ देली बाबा, हमरा लागी उहे बड़का बात है। चेला। हाँ गुरुजी। लजो एकरा, आ जते नियम निष्ठा अपना सबके छै, दिनचर्या जेना गुजरे है ओहि हिसाब से एकरा देखा। हेते बाबा, अहाँके जे आदेश। चलू बाबा के कुटी में चलू। आओ बच्ची आओ। आइ हम सही के लिए या गलत हमरो मालूम नहीं है, प्रभु तू ही जनिया। कत्ता हम खोजिए ना घरे है ना वही चोरी ना वही चोरी कोहिवा गेलै त कत गेलै कत। दिन रात टेंशन में रहैया हम, कत कत खोजी एते गर्मी में एते रौद है, वही कोहिवा के चलते हम दिन रात बौआओ जत्ता आई भेटै। गे माई ऐसे कोहिवा बैठल है। आइए अहाँ के चलते पूरा दुनिया बुआ गेली हम रौद में, आ एत्त छी माथा पर हाथ धऽ के बैठल। काम धंधा करे में मने न लगी है, ताहि दुआरे खेत से चले ले बैठे। कथी भऽ गेली से? आइए अहाँ जे ओहि कनिया के लागी एते टेंशन में रहै छियै, एते फिकिर करै छियै, तऽ कहाँ अहाँ के पुतहु अहाँ के लागी सोचलक? कहाँ कहलकै जो बेटा मरि गेली ओकर सबके तऽ हम केला भागो घर से, तऽ धऽ कऽ नची हमरे पुतहु है। अब की भेल नहीं भेल कनिया के की जाने गेलिए, ओकरा मन में कथी चलै छै नहीं चलै छै से। आइए जब ओहि मौगी के मन में नहीं कुछो चलित रहे तो अपने मने घर छोड़ के चल जतै। आय हमरा तो बुझाया उ जब बाबा आयल रहे ना ओकरे जोरे ओकरा चक्कर चलऽ लगलै, तब ना सन्यासी बनऽ लागी चल गेली मौगी। है, मुंह बंद करब कि नहीं करब अहाँ? जे मन में विषय है, देखी कोदारी एक एक कोदारी में काट देब हम। हाँ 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 नीक बात ओहने केकरो चट दबर लाग जाही ना। नीक बात अहाँ कहै छियै, खराब बात कहै छियै, ये जरूरी काहे के टेंशन में औरो टेंशन दै छी हमरा? कथी के हम टेंशन दै छियै? पुतहु जे ओते बड़का बड़का कांड कैलक तऽ नहीं कुछो भेल, आ हम सच्चाई बात कहै छी तऽ अहाँके लगैया बक बका कऽ। की की रही हम घर के द्वार के बारे में सोचने, कनिया के बारे में सोचने, आ कनिया की से की कऽ देलकै। देखू अखनो नहीं कुछो बिगड़ल यऽ, जते सारा संपत्ति कहै छली पुतहु के नाम पर करब कि ने, आब हमरा नाम पर कऽ दू, कैला कि घर के गार्जियन हमही आब बनबै। मान कऽ चलू बेटा तऽ मरिए गेल, पुतहु तऽ महारजनीये बनि गेल, तऽ बचलियै के अपना दुनू प्राणी। तऽ अहाँके आब टेंशनसँ फुर्सत नहि होइए तऽ हमरा मलिकाइन बना दू ना, हम सारा संपत्तिके रेख देख करबै कि ने। गे तो हमरा बुद्धि सिखबै छै, काबिल बनै छै कि हम ई संपत्ति के कोनो मंदिर में कोनो भगवान के नाम में दान कर देबै, लेकिन तोरा नाम से हम नहीं करबू। तोरा चीनी नहीं छु तू केहन के छै के आय केहन छै से नहीं जानै छियौ, नाम से कहाँ दुनू संपत्ति करबै। हाँ हाँ हमरा नाम पे का संपत्ति करब, बहु जे रहे ओकरा नाम पे करब। हम तो दिन रात मरैया घर लके लागे, हमरा नाम पर नहीं कहाँ धन संपत्ति करबै। ऐसा बनिया तो हम मर जाए बजरी तजरी लगा के। त कतरा धमकी दै छी केकरा? महिले जेबै त हमरा कते बिगड़तै, जोरे मर जाइए। तो तो राम ना के लिए पैसा लोग तो कहते कि ना जे घर वाली के मार देलके संपत्ति के लागी। केतबो कुछो कर तू मौगी, केतबो कान केतबो खींच, तोरा नाम से संपत्ति नहीं करबौ त नहीं करबौ। तो देखै छियै के नहीं करी है। हां तो जो ना जेना कह दै छियौ। हां हम कोनो नहीं बुझी चलिया जे पुतहु उतरा चढ़ा बढ़ा देले, पुतहु जोरे फसल चले। गे देखबे तू, गे देखबी तू, एक एक कोदार में काट देबो हम। मार ना दो लू ना, मार ना दो, मार कहि ना देबी देबे कि ना। चल जो हमरा सामने में से ना त खेत में हम काट के गाड़ देबो, कहि दै छियौ। नहीं नहीं हम पूछे छे उहे ओइ मौगी के नाम पर कर रह सके चले, लेकिन हमरा नाम पर हम नहीं कर। तोरा नाम पर नहीं करबो त नहीं करबो। मार देबे करहीबा जे ना जे हमरा दुकान अबै छै। हम आनो आ नहीं आई भागी से कता काटे देबो हम। कहली ना कि हमरा जे मन में होते से करबै, तोरा हम बुझै छियौ, हमर बगैर मत मन जे नहीं कहतै से हम नहीं करबै। जो ये अहाँ के गोर लगे छी, हमरा एतऽ से लऽ जाउ ना, नहीं बाबू है नहीं अहाँ जी नहीं रूपचंद भाई, ओतऽ अकेले कहबा। नाटक छोड़ू बुझलियै, बड़ नाटक अहाँके हम बुझि गेली, बहुत दिन देख के सब किछु हम बुझि गेली अहाँके। ये गोर लगे छी हमरा, प्लीज लऽ जाउ ओतऽ से, अकेले रहै छी, घर में दाइलो चार नहीं खाइ लागी। अहाँ से माफी मांगे छियै, हमरा माफ कऽ दो, हम अहाँके गोर तर में रहब सब दिना। अहाँ माफी लायक आदमी नहि छी, अहाँके जेना रहिके रहू, कतहु मरू चरू, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि छै। ये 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 कनि सुनू ना या हम कहली ना अहाँ सब माफी मांगे छी, हम जिंदगी भर अहाँके गुलाम बन के रहब, लेकिन हमरा हाथ से लऽ जाउ, गोर लगी छी। हमर बात सुनू, आइंदा जे हमरा अहाँ फोन केलियै तऽ हमर के बड़ा खुशी हैत। चुपचाप जेना रहितियै रहू, दोबारा हमरा फोन करैके कोशिश नहि करब। के माय के काट देल, हम कथी करे? ए भगवान, ने दुनिया के सब दुख हमरे दे देला। न घर में कोई है न कोई, कब तो दुनियादारी कोई नहीं देखे वाला। हम कथी करू? एकटा घर वाला छलै, ओकरो फोन केलिए, ओ ओकरो मतलब नहीं है हमरा से। कथी करू? हम जाइ छी कतौ मरि कटि जायब, एहन जिंदगी से बढ़िया भगवान लग चलि जाय। अरे बाप। आह। चिलबा के हम कहैत रहै छी, हमरा बस के बात नहि हैत जे ई जलावन हम नहि तोड़ि सकै छी, लेकिन एकरा तऽ फुर्सते नहि रहै छै जे हम ओकरे चलबै के भेजबै। वृक्षमे हमरा बस के बात नहि है जे हम चढ़ि सकै छी। जय गुरु। हे भगवान, हमरा पास कुछो नहीं है, हम दुनिया में रहियो के कथी कऽ लेबै? केकरो सुख हमरा नहीं होते, कोई नहीं है दुनिया में, हम अकेले भऽ गेल छी। हमरा ई रास्ता अपनाबऽ पड़लै, वही दुआरे हमरा माफ करब। हमर बाबू के आ भाई के खुश राखब। बाबू, हमरा माफ कर दिए, हमरा ला ई मरे के अलावा कोनो रास्ता नहीं है। तू सब कतौ रहिया, निमन से रहिया।